रसगुल्ला उपनयनके भोज चलऽ। गाम घरमे छी तऽ भोज होइते रहै छै आओर रसगुल्ला हेबाक चाही। दियौ बाल्टीन दियौ। देखै छियै एखन फर्स्ट बेर छै ने गौ तक तीन आदमी सबके। हँ, ताहिके बाद देखियौ तबो देखियौ एक बाकुटमे 12टा 10टा 14टा कक्का सब अभी छथिन। देखै छियै एक बेरमे दूगो खाइ छथिन। आब की कहू, हमसब सीखऽ पड़त आब हमरो सबके। देखियौ देखै छियै बच्चा जल परसि कऽ रसगुल्लाके बाल्टीन उगै छै। और रसगुल्ला लो, उसके बाद लेते हैं। देखियो कक्का को डोज। देखियो नहीं मानते तो बुढ़बे सब काके सबके तऽ राज छै। हाँ हाँ घुमा दै छियै रसगुल्ला, आबऽ दियौ ने, घुमबे करतै। और बच्चा देखै छियै मेहनत पर मेहनत कऽ रहल यऽ। एहि बच्चा के एकदम से सबमे आबैके चाही। बड़ मेहनत करै छै बड बच्चा। मेहनत करै छै बच्चा, सबसे मेन काज करै छै। शाबाश बौआ, तोहर पिट्ठी ठोकि देबौ जाय केलाम हम। एक बाकुटमे 10टा 12टा रहै छै। बच्चा सबके कम डोज पड़ल। तोरा बौआ रसगुल्ला इनका दियौ ने, दूटा दियौ ने, दूगो दियौ। दूगो लिअ, डायबिटीज फ्री छै, लिअ डायबिटीज फ्री छै। दूगो दियौ। फ्री छै डायबिटीज, खा कऽ चलि जायब, डायबिटीज नहि हैत। देखियौ